अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। आब बिहार में आम लोक अपन समस्या के संबंध में अधिकारी सं भेंट कए सकैत छथि। एहि मामला में मुख्यमंत्री नीतीश कुमार एकटा पैघ डेग उठेलनि अछि। बुध दिन नीतीश कुमार अपन इंस्टाग्राम हैंडल पर एकटा पोस्ट क ई महत्वपूर्ण जनतब देलनि। ओ कहलनि जे अक्सर देखल गेल अछि जखन आम लोक अपन समस्या के लऽ के सरकारी कार्यालय में पहुंचैत छथि तऽ अधिकारी मौजूद नहि रहैत छथि, जाहि सं हुनका असुविधा होइत अछि। एकरा देखैत आब कतेको कदम हम सब उठा रहल छी, जाहि में कार्यालय कक्ष में संबंधित अधिकारी सं भेंट कए अपन शिकायतक निपटारा केनाइ शामिल अछि। सब संबंधित अधिकारी के निर्देश देल गेल अछि जे 19 जनवरी 2026 सं प्रभावी रूप सं एहि व्यवस्था के लागू करैत। बिहार विधानसभा चुनाव में हारक बाद नेता प्रतिपक्ष तेजस्वी यादव विदेश दौरा पर निकल गेला। लगभग एक मास सं बिहार सं बाहर रहला, मुदा आब परिवारक संग विदेश में छुट्टी के बाद दिल्ली वापस आबि गेल छथि। उम्मीद अछि जे ओ जल्दिए पटना वापस आबि जेता। सूत्रक अनुसार तेजस्वी के आबैत देरी राजद में सर्जरी भ सकैत अछि, मतलब कि संगठन में पैघ फेरबदल भ सकैत अछि। राजस्व आ भूमि सुधार विभागक प्रभार ग्रहणक बाद सं उप मुख्यमंत्री आ विभागक मंत्री विजय कुमार सिन्हा एक्शन मोड में छथि। बुध दिन ओ कठोरता सं कहलनि जे गलत काज करे वाला केर खुराक दऽ रहल छथि, मुदा धीरे धीरे जाहि सं बीमारी ठीक भऽ जाय, बेसी देला सं रिएक्शन होयत। ओ समय रेखा देलनि जाहि में कहल गेल जे 31 मार्च धरि राजस्व आ भूमि सुधार विभाग में सब किछु ठीक भऽ जायत। हाईकोर्टक बार एसोसिएशन के पूर्व अध्यक्ष अनिल मिश्रा के गिरफ्तारी के गैर कानूनी बतबैत एकटा महत्वपूर्ण फैसला जारी केलक अछि। ई मामला संविधान निर्माता डॉक्टर भीमराव अम्बेडकर के फोटो के जरा के आपत्तिजनक नारा लगबै के अछि। सुप्रीम कोर्ट बुध दिन आवारा कुत्ता सं जुड़ल एगो मामला के सुनवाई करैत एगो कड़ा आ तीक्ष्ण टिप्पणी जारी क चिंता करैत सवाल उठेलक कि आम लोक के कखन धरि कुत्ता के उपद्रवक सामना करे पड़त। कोर्ट एहि बात के साफ साफ कहलनि कि ओकर आदेश केवल संस्थागत परिसरक भीतर लागू होइत अछि। विपक्षी नेता राहुल गांधी बुध दिन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पर कड़ा हमला केलनि। ओ हुनका पर दबावक सामने झुकबाक आरोप लगौलनि आ अपन नेतृत्वक तुलना पूर्व प्रधानमंत्री इंदिरा गांधी सं केलनि। अपने के जनतब दऽ दी जे राहुल गांधी के ई टिप्पणी रिपब्लिकन पार्टी के विधायकक बैसार में अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंपक बयानक एक दिन बाद आयल, जाहि में कहल गेल छल जे प्रधानमंत्री मोदी हमरा सं भेंट करे लेल आयल छलथि आ पूछलनि कि सर, की हम अहाँ सं भेंट कऽ सकैत छी? महामंडलेश्वर राम जानकी मठ धेरुक धाम केर मठाधीश श्री श्री 108 बाबा अवधेश किशोर दास जी महाराज मंगल दिन केर देर राति ब्रह्मलीन भ गेलाह। हिनकर महाप्रयाण सँ संपूर्ण मिथिला सहित देश विदेश में पसरल हिनकर अनुयायी सभक बीच शोकक लहर व्याप्त भ गेल। कुशेश्वर स्थान प्रखंड क्षेत्रक बेरी पंचायत में बेरी गाम अवस्थित हरिगोविंद स्मारक पुस्तकालय परिसर में किसान सभक पंजीयन करबाक लेल पंजीकरण शिविर आयोजित कयल गेल। एहि शिविर में कृषि विभागक किसान सलाहकार अरविंद पाठक आ अंचल सं राजस्व कर्मचारी शन्नी कुमार यादव मौजूद छलाह। प्रधान जिला आ सत्र न्यायाधीश सह जिला विधिक सेवा प्राधिकारक अध्यक्ष शिव गोपाल मिश्रक निर्देश पर 100 दिवसीय बाल विवाह मुक्त भारत अभियान के तहत एक दिवसीय जागरूकता सह प्रशिक्षण कार्यक्रमक आयोजन बाल विकास परियोजना कार्यालय बेनीपुर परिसर में कयल गेल। दरभंगा के मणिगाछी के राघोपुर उत्तरी के पूर्व प्रभारी प्रधानाध्यापक आ ओहि स्कूल में विशिष्ट शिक्षक के रूप में पदस्थापित अभिषेक कुमार पर आब गबन के आरोप लागि गेल अछि। मंगल दिन जिला शिक्षा अधिकारी माध्यमिक शिक्षा उपायुक्त के निर्देश देलथि जे छात्र सँ वसूलल गेल राशि के गबन के आरोपक अलावा बिहार राज्य परीक्षा अधिनियम 1981 आ बिहार राज्य लोक परीक्षा अधिनियमक संबंधित धारा के तहत अभिषेक कुमार के खिलाफ थाना में प्राथमिकी दर्ज कराओ। बिहार शरीफ में बुध दिन नगर निगम अतिक्रमण आ सिंगल यूज प्लास्टिकक खिलाफ पैघ अभियान शुरू केलक। एहि दौरान लगभग 2 टन सिंगल यूज प्लास्टिक जब्त कयल गेल आ कईएक अवैध ठेला के हटा के जब्त कय लेल गेल। नगर निगम के एहि सख्त कार्रवाई सं पूरा शहर में हड़कंप मचि गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।